तऽ वोट लै के समय तऽ कल जोड़ के ठाढ़ रहै से के वोट दिया। कल जोड़ के? हाँ, कल जोड़ के ठाढ़ रहै। तऽ कल एना के कल जोड़लक भवानी देवी। अखन की कहै छै? तखन जे अहाँ सब समस्या लऽ के जाइ छियै तखन हुनकर समय छलनि तऽ कल जोड़ै छलै, तऽ अखन की कहै छै? अखन कहै आब नहि जरूरी, आब जरूरी नहि, नहि आब नहि है जरूरी। ओनाहिते कहैत रहै है कन से हम ई वोट दिअ तऽ ई चीज देब ओ चीज देब आ नहि दै। नमस्कार, हम खुशबू चौधरी, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी के तहत आइ हम फेरसँ एकटा नवका पंचायत पहुँच गेल छी। ई पंचायत छी बेनीपुर प्रखंड के बाथो पंचायत। बाथो पंचायत की रढ़ियाम गाम छी और एतुका जे वर्तमानमे मुखिया छथिन ओ छथिन मिथिलेश देवी। तऽ आगाँ बढ़ब ताहिसँ पहिने अहाँ सबके कहि दी, जँ अहूँ सब चाहै छी कि मिथिला मिररके टीम अहाँ सबके पंचायत धरि पहुँचै तऽ अहाँ सबके आर्थिक सहयोगके बिना ई चीज सम्भव नहि छै। विज्ञापनके माध्यमसँ एहि कार्यक्रमके अहाँ सब आगू बढ़ा सकै छी। तऽ चलू एहि पंचायतके लोक सबसँ बात करबनि आओर जानबनि जे मिथिलेश देवी मुखियाइन छथिन हुनकर की काज रहलनि पंचायतमे। काकी की नाम छी? बौकी दे। बौकी। मुखियाइन छथिन ने मिथिलेश देवी? हाँ हाँ। मुखियाइन अपने आबै छथिन पंचायतमे कि हुनकर घरवला आबै छथिन? अपनो अच्छा छै आ ओहो दुनू आबै छथिन। अच्छा, अहाँके वृद्धा पेंशन भेटैया? नहि दै है कने कते 2-3 महीनासँ। 2-3 महीनासँ नहि आबि रहल छै? ओहिसँ पहिने आबै छलै? हँ आबै छलै। अच्छा, आ राशन पानी सब? हँ राशन पानी दै। राशन पानी दै। दै। तऽ मुखिया जी के काज मतलब नीक रहलनि 5 सालमे? पंचायतमे काज नीक केलखिन 5 सालमे, पिछला 5 सालसँ? जकरे नीक करै तकरे, हमरा आरके किछो नहि केलक, किछो नहि, किछो नहि केलक हमरा सबके, नहि एगो कल, नहि एगो घर, नहि किछो नहि। मतलब आब घरो दुआरिके पाइ सब नहि देलथि? घर देबे नहि केलक हन हमरा ई मुखिया तऽ नहि देलथि। एगो कल ओतऽ अपने बा कर्जा उठा कऽ कल गाड़ने छी। किया ओ नल सब नहि लागलै? नल जे लागै छै घरे घर से नहि आयल अहाँ घरमे? नल तऽ हेबे टनकी होइ छै, छै गाड़ल। ओहिमे पानि आबै छै? पानि आबै छै। की नाम छै अहाँके कहियौ? बोधी देवी। नल जल के की व्यवस्था छै? पानि आबैया नलमे? नहि। नहि आबै छै। राशन पानी सब भेटैया? हँ ओ सब भेटै है। इएह दलान तलान को सब कुछ नहि देलक हमरा आरके। अच्छा, घर सबके पाइ भेटल? नहि, घर कहाँ देलक, नहि देलक। आवासके पैसा नहि भेटल? नहि। और गैस चूल्हा सब? हँ गैस चूल्हा, गैस चूल्हा है का देने। देने है। इधर बाबा की नाम छी? मुने सदा। की काज करै छी अहाँ? की करबै, मजदूरी अहाँके खेतमे करै छी हम मजदूरी। अहाँ खेतमे मतलब मनरेगा वाला मे काज नहि भेटल अहाँके? नहि, अपन बोनि तोनि बोनि करै छी, बोनि करै छी, अपन खाइ छी, गुजर करै छी, आओर किछु नहि। मनरेगा वाला मे तऽ काज भेटै छै मजदूर सबके? नहि, एतऽ नहि, दलानके किछो नहि भेटैया हमरा आरके। वृद्धा पेंशन भेटैया? नहि भेटैया किछो। वृद्धा पेंशन किया नहि भेटैया? पाइ ठकि लैया एहि जगह। के ठकै छै? मुखिया सरपंच सबटा ठकि लैया, वार्ड ठकि लैया, मुखिया ठकि लैया, सब। मुखियाइन अपने आबै छथि पंचायतमे? हँ आबैया, नहि मने पाइ लैया हमर, ठकि लैया। पाइ लै छै? हँ लऽ लैया आ ठकि लैया, नहि दैया। अप्लाई करे के पाइ लै छै? हँ लैया। अखन तक कते लऽ चुकल छै पाइ? 3000 लऽ चुकल हन, एकोटा पाइ नहि भेटल हन हमरा। 3000 पाइ कथी के? मने आब पैसा निकालबै बूढ़ा पेंशन तब देबै पैसा, तब निकालबै, सेहो नहि दैया। कर्मचारियो से उएह बात कह रहल हन। कागज सब जे अप्लाई करै छियै ताहिमे कुल मिला कऽ अहाँके 3000 लागि गेल? हँ, आ कागतो हम देखा देब अहाँके, सब चीज कऽ के हम बैठ गेली, नहि दैया हमरा, कोइ चीज नहि दैया। मुखिया लगन गेलियै शिकायत? हँ सब चीज कऽ के। तखन की कहलथि मुखिया? ओ मुखिया किछो नहि, हँ हँ करैया, किछो नहि करैया। की कहलथि मुखिया? माथा खराब करै छै। तऽ हम तुरन्ते कागज लऽ कऽ चलि एलियै, दलानके कागज दै लए गेलियै, हाथ देखै छियै टूटि गेल है। जे माथा खराब करै छ। मुखिया कहै छै माथा नहि खराब कर। हँ, माथा खराब करै छ। अच्छा, माथा खराब करै छ। हँ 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 मुखिया। मुखिया के माथा नहि खराब करियौन सएह ने? हँ सएह ने, कागज लऽ कऽ चलि एलियै। मरि जाओ, कहतै मुड़ी रगड़ के मरि जाओ। मुखिया कहै छै मुड़ी रगड़? हँ से बोलू नहि, कैला छै हमरा पैर पकड़ला, मुड़ी रगड़ के मरि जाओ से कहै मुखिया। हमरा के 4-4 बेर के लेलकै कागज, आ कुछ नहि पाइ ताइ देलकै दलान के, बुझलियै? तऽ जकर मुँह गढ़े खाइ है, जकरा नहि है मुँह कान तऽ से नहि खाइ है, बुझलियै? तऽ सुनियौ, एहि पंचायतके जे महिला सब छथिन सेहो सब कहै छथिन मुखिया लगन जाइ छी दलानके, ओ जे हरिजन दरवाजाके जे छै पाइके सम्बन्धित बात करै लए, तऽ कहै छथि मुखिया कि मुड़ी रगड़ि कऽ मरि जाउ जे एतऽ आबै छी कहै लए। की नाम छी? रीता देवी। किया तमसायल छियै मुखिया पैते किया? आँय, हमरा आरके पैसा नहि मिलल तऽ नहि तमसाउ। कथी के पैसा? दलान के। दलान के पैसा? हँ। आ, दलान के पैसा नहि भेटल अहाँके? नहि, हमरा आरके नहि कोन मिलल। दलान के? हरिजन दरवाजा जे कहि रहल छियै तेकर? नहि। बाढ़ के? अच्छा अच्छा, बाढ़ के पैसा एखन तक नहि भेटल? नहि मैडम, नहि मिलल। नहि, हमरा आरके मिलल हन। तऽ मुखिया जी लगन गेल छलियै ई समस्या लऽ कऽ? हँ, गेल छलियै। क्या क्या गो ने कागज देलियै, खाता नंबर देलियै। कहलथि की मुखिया जी? देलकै, सब लेलकै, के नहि मुखिया की लेलकै? करतै? वार्ड रे गाँवमे छै तऽ देतै के? दलान के पाइ के देतै? की नाम छै अहाँके? हमर नाम संझा देवी। आ वार्ड मेंबर के की नाम छियै? अथी बौका विलास। हँ, आ शीला देवी। नहि नहि, तऽ घर वाला नहि चलबै है। एकटा बात हमरा कहू, नल जल सब लागल छै, टोटी सब? किछो नहि, किछु नहि। नहि, चलिए देखिए, चलिए देखिए कतऽ लागल है। चलिए, चलिए ने। मुसारी चाहे नहीं है। आ, राशन सब भेटै छै सबके? हँ, तऽ देलकै। सुनू सुनू, केओ एक गोटा एक एक कऽ के बाजबै ने, एक एक कऽ के अपन अपन समस्या बाजू, कहू। राशन देने छलै, 2 महीना के देलकै, एहि महीनामे एखन नहि लेलकै, नहि लेलकै। हँ। गैस चूल्हा सब, गैस चूल्हा सब? गैस चूल्हा नहीं देने है, सास के देने है, हमरा आर के नहीं देने है। इम्हर आओ, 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 इम्हर आओ। की नाम छै? हमरो आरके नहि है दीदी देने दलान के पैसा। हमरा एकटा बात कहू, मुखिया के की नाम छी, की नाम छी से कहू। मिथिलेश देवी। मिथिलेश देवी एलखिन एको बेर पंचायत में जितला के बाद? नहि, नहि एलखिन हन एको एको बेर नहि? नहि। तऽ जखन वोट ले वोटक समय छलै तखन की कहने छलै? तऽ वोट लै के समय तऽ कल जोड़ के ठाढ़ रहै से के वोट दिया। कल जोड़ि कऽ? हाँ, कल जोड़ के ठाढ़ रहै। तऽ कल एना कऽ कल जोड़लक भवानी देवी। अखन की कहै छै? तखन जे अहाँ सब समस्या लऽ के जाइ छियै, तखन हुनकर समय छलनि तऽ कल जोड़ै छलै, तऽ अखन की कहै छै? अखन कहै आब नहि जरूरी, आब जरूरी नहि, नहि, आब नहि है जरूरी। ओनाहिते कहैत रहै है, कम से हम ई वोट दिअ तऽ ई चीज देब, ओ चीज देब, आ नहि दै। की नाम छी अहाँके? रेखा देवी। अहाँके राशन सब भेटैया? जी। राशन सब भेटैया आ गैस चूल्हा सबके पैसा? नहि दै। ए पंचायत में आंगनबाड़ी के की व्यवस्था छै? आंगनबाड़ी के, आंगनबाड़ी के की व्यवस्था छै? आंगनबाड़ी के की व्यवस्था है कहै छै ने, आंगनबाड़ी के जे जाइत हेतै से ने। नहि दीदी, हमरो आरके नहि है मिलल, नहि नहि गैसो चूल्हा कुछो नहि। मुखिया है या किछो नहि दै छै गाँवमे, मुखियो छै तऽ हमरा गरीब लोकके किछो नहि, किछो नहि। ओहो बूढ़ा पृथ्वी 500 के, ताहिमे 400 के दै छै, ओहो 400 के, बुझलखिन? किछो नहि दै है। हमरा आरके नहि। अहाँ सुन, रुकू रुकू, इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। की नाम छै अहाँके? जाही न कतले डरा छै जो। आगू नहि, आगू नहि, समस्या बाजू। हमरा ई कहू, नहि, अहाँ सब शांत रहू, एना हल्ला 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 करबै तऽ एकोटा बात हम समझ नहि पायब आओर सुनि नहि पायब। अहाँ सब किछु सुनऽ नहि दै छियै। शांत भऽ कऽ अपन अपन समस्या बताउ। हमरा एकटा ईमानदारी से कहू कि मिथिलेश देवी एहि पंचायत में कते बेर एलथि से कहू, कए बेर अहाँ सब देखलियनि हुनका? एको बेर नहि देखलियै हन। नहि दीदी, एको बेर नहि देखलियै हन। तऽ अगिला 5 साल में फेर की मुद्दा हेतै? की मुद्दा हेतै? दोसर कोई के बनायल जेतै, दोसर कोई बनतै। हमरा आरके कुछो नहि दै है, सब कुछ के, के सब अहाँ सब के अभी तक घर नहि देलक हन सरकार, नहि दियाबै है। अगिला मुद्दा की हेतै? अगिला मुद्दा की हेतै? आब की हेतै? मुखिया बनबै के अगिला मुद्दा की हेतै? अगिला तऽ आग दूसरा कोई के बनाओ। मतलब विकास एक रत्ती नहि भेलै पंचायत में? नहि, कुछ नहि, हमरा के घर तक नहि देलक हन, हमरा के दहलान के पैसा, ई बाढ़ के पैसा कुछ नहि देलक हन, हमरा आर के कुछ तक नहि देलक हन, के कुछ नहि। की नाम छै अहाँके? आँय, फूलो देवी। राशन कार्ड लखन तऽ अप्लाई भऽ रहल छलै, नहि केलियै अहाँ? नहि, नहि केलकै। अप्लाई अहाँ केने छियै? हँ, केने छै लेकिन नहि एलै। अप्लाई केलियै लेकिन पाइ नहि आयल। सब चीज, सब चीज के रुपैआ लऽ के आ सबटा गरीबे के लै है। मैथिली में बाजब, मैथिली में। की नाम छी अहाँके? हमर श्याम नाम यऽ। कथी के घूस खाइ छथिन? 5000 रुपये एक घर पे, 10,000 20,000 रुपया के वार्ड कमिश्नर खा रहा है घूस, काहे नहीं खा रहा? मैथिली में बाजू न। अरे हम कह जी 5000 रुपया घूस खाइया, आ जहाँ तक कि मुखिया तक के खाइया। के वार्ड मेंबर घूस खाइ छै? हाँ, वार्ड वार्ड में भी खाइया। जब ई चीज नहीं मिलतो नहीं होइया, ई की मतलब होए हमरा से कहूँ ना? हाँ, अच्छा गरीब जानता जो मर जेतै की? हमरा से बताओ, मर जेतै? अपन अपन मुखिया ओकर भरि लेलकै हमर घर भंडारी अपन तुरंत, कि दुनिया भरि लेलकै की? आ गरीब कुछ देलकै हन? हमरा से कहू, अपना जाति में सबटा कुछ किया है, कोई गरीब के की दिया हुआ है क्या मुखिया? कोई किसी को दिया हुआ है? हमर नाम है फुलघरिया देवी। हमरा ई कहू, वोट तऽ अहीं सब ने दै छियै मुखिया के? हाँ हाँ। जखन जे वोट लै लए आबै छै तखन अहाँ सब किया ने कहै छियै कि काज करबै कि नहि करबै, केहन करता? तखन कहै है प्रणाम गोर लाग के कहै है, गरीब को कुछ भी नहीं देखा है, बुझली? आबै छी आबै छी। बाड़ी में कल, ओरियानी में कल, पछोड़ा में कल, बांध में कल, आ छोटका लोग के कतौ नहीं कल। आ एगो कल देत 10 गोरा के मिला के झटम झटा करा के एगो कल देत, नहीं तो सबटा कल ओरियानी में कल, पछुअत में कल, अंगना में कल, 10-10 गो कल अपने पछखुटिया के खाली। नाम छी अहाँके? हाँ, नाम छी अहाँके? उषा देवी। एहि पंचायत से छियै ना? हाँ, इएह पंचायत में छियै। अहाँके अन्न पानि सब भेटैया? कुछो नहीं, कोटा तो मिले है। कोटा के भेटैया ना? हाँ, कोटा भेटे है, और कुछो नहीं भेटे है। और किछु नहीं? खाली कोटे भेटे। काज करै छी अहाँ? कोनो काज करै छियै? नहीं। हमरा आर के किछो नहीं भेटल। की नाम छी? हरि चौपाल। की भेल से कहू? आँय, किछो नहीं भेटे हमरा आरके, ने पेंशन भेटल, ने आधार भेटल, किछो नहीं भेटल हमरा आरके। वृद्धा पेंशन नहीं भेटैया? ना, एको गो नहीं भेटे, कहियो नहीं भेटल हमरा आरके। आ सबसे हमरा से छोट छोट के भेटे, हमरा नहीं भेटे। एना केना अहाँ से छोट के भेट रहल छै और अहाँ किया नहीं भेटैया? हमरा नहीं भेटे तऽ मुखिया सरपंच नहीं करे, वार्ड के करे है हमरा? दिक्कत लऽ के कए बेर गेलियै मुखिया लगन? 100 बेर गेलियै हमरा वार्ड में सब नाम सही है, तोरी नहीं है, उ नहीं है, अथी अथियो हमरा आधारो कार्ड है सबटा। काका हमरा एकटा बात कहू, एहि पंचायत के जे मुखिया छथिन ओ महिला छथिन, छथिन ने मिथिलेश देवी, ओ काज करै छथिन कोनो भी काज की जे हुनकर घरवाला छथिन ब्रिज, की नाम छै ब्रिज? हाँ, ओकर घरवाला करे है, ओ के खड़ा है सोझे, ब्रिज यादव छथिन ना? हाँ हाँ हाँ, काज करै छथिन। हाँ, लिख लिख दे है आ किछो नहीं करे है, नहीं है तोहर ई नहीं है, आ सबके हमरा से छोट छोट के पेंशन भेटे है, कुछो किछु नहीं आबि रहल हन। देखियौ हमरा को उमेर के चला तैयो नहीं किछु नहीं है, नहि दाहर के नहीं किछो। अन्न पानि सब घर में भेटै छै? हाँ, अन्न पानि भेटे कोटा से। वार्ड मेंबर के काज आ मुखिया के काज दुनू के कुल मिला के विकास के नाम पर केहन रहलै? नहीं दै छै कोई। स्ट्रीट लाइट के की व्यवस्था है? लाइट का, लाइट का कोनो चीज नहीं आबै पर जे लाइट लगवायल जाइ छै, कोनो चीज छोड़ू नहीं, ओनाहिते कहियो कहियो देलक नहीं दऽ हमरा के देबे नहि कर, हम केना कहियो देबै? तऽ देखलहुँ अहाँ सब जे एहि बाथो पंचायत के रडियाम गाम के समस्या, जतऽ जे जनता सबके कहनाइ छनि जे मुखियाइन छथिन ओ एक रति काज नहि केलखिन यऽ, और जे हुनकर सबके बुनियादी जे समस्या छनि तकरो निदान नहि भऽ पाबि रहल छै। नल जल व्यवस्था जे छै से धरातल पर ठीक ढंग से नहि उतरलैया। राशन पानि के अलावा जे छै से एतुका जनता के कोनो भी तरह से मुखिया के तरफ से मदद नहि भेटै छै, कोनो भी तरह के मदद जे छै से मुखिया के तरफ से नहि देल जा रहल छनि। और जे मुखियाइन छथिन ओ हुनकर जे छै से काज मतलब शून्य बराबर रहलै एहि पंचायतमे। तऽ अहिना तमाम पंचायत के खबर देखै लेल बनल रहू मिथिला मिरर संग, और मिथिला मिरर के यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ दियौ और फेसबुक पेज के लाइक करू ताकि सचसँ अहूँ सब अवगत होइत रही। सहयोगी राजीव चौधरी संग खुशबू चौधरी, बाथो पंचायत, दरभंगा।